बुढ़िया के काम करे में अथिए ने लागै छै, लागै छै रोगाठी घुनाठी पकड़ि लेलकै यऽ। जल्दी जल्दी करतै तऽ नहि हेतै, लागै छै खयबे पीबे नहि करै छै। देखी तऽ छौड़ो सब चप्पल तप्पल के नानी फेकने रहै छै। ओहिना भनसा करि लै छै, ओहिना राखि दै छै करि कऽ। बाप रे बाप, ए एना को पुतौ रहलै हन, देखा तऽ लगै छै ने ने माथा ससुर भैंसुर हाथ भेल आ सैया बेलज भेल। आइ लाज शरम होइ छै करती? ए की एना नहि रहबै तऽ केना के रहबै? ससुर भैंसुर के अगाड़ी में एना के घूंघटा टांगने रहबै? की समझ के रख गेलियै हमरा? गे धछिया के बेटी, तू बाजै छी कि तोहर जे छै से कोनो काल बाजि रहल छौ? आँय? फेर धोचिया के बेटी कहै छै, आँय? एते दिन से हम बर्दाश्त कर लियो, मुड़ी पर चढ़ि के नाच लिअ, लेकिन आब हम बर्दाश्त नहि करे वाली छियौ, बुझली कि नहि? एके दिन नहि रहै छै, सब दिन अहिना नहि रहै छै। जमाना कतऽ से कतऽ चलि गेलै आ तू ओतहि रह, समझली कि नहि? कनिया, एना किया अहाँ बाजि रहल छी? आँय? कनिया, एना सब किया तऽ कहि बाजि रहल छलै जे ये ललमुनिया अहाँके पुतहु जे अहाँके हुकूमत मे अहाँके जे छै से बात मे रहैया, लेकिन एना किया बाजि रहल छियै कनिया? हुकूमत मे कते दिन हुकूमत मे रहबो तोहर? कते दिन हमरा परेशान करबी? आब जे छै रानी बनि कऽ टांग पिथारि कऽ बैठ कऽ हम खैबै आ सब काम एक एकटा तोरा से करेबो, बुझली कि हमरा नहि? सँ? हाँ। कनिया, आइ केनियो दिन नहि भेल अहाँके ससुर के मरला। हम तऽ वएह हमरा से अहाँ जे छै से काम करबऽ लगलियै और नौकरनी जगती अहाँ हमरा से व्यवहार करै छियै। ए बाप रे, तोर श्याम मरि गेलो तऽ हम की करियो? तोर आरती उतारियो एना एना कऽ? आँय, ती बिदारि कऽ चलि गेलो, तूहो कहियो ती बिदारि कऽ चलि जिय आ तब आराम से फैल से रहबै घर में, बुझली कि कनिया, नहि? सब बात छोड़ू, एकर खाय ला किछु बनेने छी तऽ हमरा दिअ, जाइ खाय छियै लए? भैंसी के सानी पानी देखै ला। उठ। आँय? तोर नौकर छियो, हम खाय ला बना कऽ देबो? खाय ला, खाय ला देबो तोरा? खाय ला देबो? खाय ला? ए देह में घुना की धरने छै? उठबी कि नहि उठबी? कनिया। हाँ। आ एतेक जे आधा पेट खा कऽ लहे लहे जोड़लियै और इस राज लगलियै जे हमर बेटा पुतोह एक दिन सुख करतै। अच्छा, सुख आ करतै। दोसर बेटी ने बेटा, एगो हमर बेटा आ एकटा हमर पुतोह जे हमरा बुढ़ापा के सहारा हेतै। अच्छा। आ ई एना किया कुलक्षणी नहि करै छियै आखिर? तोहर ई दुख दर्द हम नहि सुनै छियै, तोहर रामायण कहानी नहि सुनै छियै, समझली कि ना? हे गे बड़ा दुख देली तू हमरा जवानी में, हे गे बड़ा दुख देली तू हमरा जवानी में, आ बदला चुकेबो तोरा बुढ़ारी में, समझली कि ना? इएह बदला चुकेबो बुढ़ारी में। याद करी उ दिन, याद कर। कन्या, हम तऽ अहींके नीक बेजाला अहाँके अहाँके शासन करै छलहुँ। अहाँके? लेकिन हम तऽ भूलि गेलियै। अहाँके ओ बात याद यऽ? याद जे एतना अहाँके एतना बात कहै याद छलियै। छै। सबटा बात भूलि जाउ कन्या। केना के भूलि जेबै? केना के भूलि जेबै? बैठ के खाय लगलियै। हे गे कते मौगी खैबी गे? काम नहि भेलै अगना के। हे गे मौगी अगना नहि बटरली तऽ, हे गे मौगी हे घास नहि लाबली तऽ, हे गे मौगी गाय के नहि दली। कहियो सुख शांति से हमरा खाय लए देलऽ बैठ कऽ? आँय, याद कनिया। करू, याद। ठीक छै कनिया, अहाँ नहि देबै खाय लए तऽ नहि दिअ। तो रबड़ लेकिन कहानी के सुनतो? हम नहि सुनै छियै। हे भगवान, सही कहै छै, एक दिन सासू भी बहू थी। आखिर हम छलियै एना, लेकिन एना साउसके हमहूँ एक समय करै छलियै और हम नहि जानै छलियै जे एक दिन हमर पुतहु अयतै और एना हमरा गंजन और बेजती करते। हम कैला आधा पेट खा कऽ हम बच्चाके पोसि पालि कऽ एते बड़ा के लिए जे बुढ़ापा के सहारा हेतै, आ से हमर बेटा कतऽ गेलै से नहि जानि। पागल कहेला ना कि लोगवा पागल कहेला। जा ललमुनिया चाची। हाँ बौआ। के भेल? कथी लए कानै छियै? अपन दिन दुनिया और नसीब लए कऽ आनि रहल छी बौआ। अहूँ तऽ एक माँ के बेटा छी और अहाँ अपना माँ के साथ कते नीक व्यवहार रखने छी। अहाँके की हुए कते नीक तऽ अहाँ रहै छी एगो बेटा है एगो पुतहु है जकरा दूगो चारि गो रहै तकरा ने गंजन रहै है आ जकरा एगो बेटा पुतहु है तकरा कथीके गंजन हेतै की होइ है अहाँके बौआ कहानी में कहै छै सात बेटा राम के एको ने काम के अगर जकरा सुख लिखल रहै छै तऽ सात बेटा रहै छै तऽ सातो से सुख होइ छै आ जकरा सुख नहि लिखल रहै छै तकरा एकोटा बेटा रहै छै तऽ ओकरा गंजने छै बाबू देखियौ गंजने छै की अहाँ की बजै छी आँय किया अहाँके दुख लिखल है बेटा मारै है बेटा तऽ एतऽ हैये नहि कर परदेशमे है बौआ परदेशमे तऽ छै हमर बेटा लेकिन एतऽ तक एको बेर नहि अपना कनियाके समझाबै छै जे किया मायके गंजन करै छै जहियासँ अहाँके चचा मरि गेलखुन कुछ ही दिनके बाद कखनो हमर पुतहु नहि देखऽ चाहै छै ने नीक बचन ने एक टुकड़ी खाय लए राति दिन ई काम कर ओ काम कर काहे अधीर मंगा कथी देखै छा काका गांव समाज में रह के ई सब देखै छा तऽ नीक लगै है की आँय? भेलै रे की कोइ भेलै? मरि गेलै की मरि नहि गेलै एकटा बेचारी के देखै छै उमर में से छोड़ के चलि गेलै ऊपर चलि गेलै आँय आब जेहो बेचारी के जे जिंदगी बचल है से कहाँ दुनू पुतहु दिन राति मारै है गंजन करै है कहलकै रोपा पेड़ बबुल का तऽ आम कहाँ से होई रे बौआ पुतहु जे कऽ रहल छै कहऽके नहि चाही नीके कऽ रहल छै ने है ई की बजै छह तू हो हे बौआ झूठ नहि कहै छियौ ई अपना सासके कम दुख तकलीफ देने छलै आँय ई अपना सास के तब तऽ आइ ई सास भेलैया तऽ पुतहु अकरो ने ससारै छै आँय हमरा तऽ सुनऽमे आयल जे पुतहुओके कम दशा नहि केने छै ई बुझियौ बुझियौ काका ई बात खाय लए बैसै छलै हे मौगी आ धाइले लात मारै छलै पुतहु के जखन घर वाला जिंदा छलै होइ छलै कि हम कहियो बूढ़े नहि ई हैब बात तू ठीके कहै छह कते कते के मुंह से हम सुनै छियै आय। कि जो गति तोरा सो गति मोरा मतलब एक हाथे करबै तऽ दो हाथ दोसर हाथे पेबै नहि हेतै जैसी करनी वैसी हैं? भरनी रे कहै छै ने स्वर्ग आ नरक हाँ। ओही ठाम स्वर्ग छै ओही ठाम नरक छै जे करबी ने ओही ठाम भोगबी एतेक ताना नहीं मारता ताना मारै छिया एक तऽ हम कनिया किस्मत तोरा के देख मारल। देख तोरा अहाँ तकलीफ घर लगैत हेतै हमरा बात के लेकिन हाथ जोड़ के कहै छियनि काका अब एतेक ताना नहीं मारथिन गलती महसूस होइ ताना छै नहि कहै है अहाँ ताना अगला मारै जन्म में छियै। गलती के लिए तब ना एहि जन्म में अहाँके भोगैत रहल छी आगे गलती के लिए तब ना पीछे भोगैत आ ओ जे अहाँ कऽ अपना रहल- सास के गंजन नहीं करती किए तऽ अहों के पुतोह अहाँके गंजन नहीं करी एहि हाथे करबै तऽ एहि हाथे पियबै इहे तऽ दुनिया के रीत है रे बौआ हमरा बात पता छल बुझलियै कहै छियौ हमरा लेकिन की करबा? हमरा लोक सब कहलक हाँ। हँ कि मौगी आब एतबा कहै छै एकर पुतोह हाँ। कि जवानी में जे छै बड दुख हमरा तो बड़ा दुख देला जवानी में हाँ। तोरा बदला चुकेबो बुढ़ारी में। या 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 हाँ या। हाँ कारण बौआ, हमहूँ ई बात अहाँ सही कहलियै दै छलहक ने तू जेहन दै छलहक ने दुख तकलीफ कर्म केलियै ओकर हमर जे छै से साफल हम भोगि रहल छी लेकिन हम सब लेकिन हम नहि जानै हम सब- छियै अहाँ जे ई हम देखियौ। करबै जस हम करनी सब तस समझेबै करनी। बुझेबै घर में जेबै नहि हेतै तऽ ओकरो फोन कऽ दै छियै छोड़ा के की हाँ। ओ अपन एतै कनिया के समझेतै बुझेतै ढाँटतै दबारतै की हाँ अब तऽ जे केलकै से भोगै छै लेकिन बाबू लेकिन आगा आब नहि एना भोगै जे छै से हेतै तऽ आब कष्ट नहि बढ़त आब कतहु जहर मार खा कऽ नहि नहि, नहि, एहन आम काज गाछीमे किया जाकऽ करबह? फसरी लगा मारबै कऽ कथी लए मरि हम सब जेबै अगना जाके समझेबै नहि हाँ। तऽ छोड़ो के फोन कऽ दै छियै चल चल हेतै तऽ हम तऽ जाइ छलहुँ बौआ कने गाछी दिस आउ कतऽ जाइ छियै आउ हम आबै छी शाममे चल बुढ़ा चल हेलो हाँ हेलो जानू ठीक छियै हाँ ठीक छी अहाँ सब हमहूँ सब ठीक छियै एको बेर जब तक हम नहि फोन करबै तब तक अहाँ नहि फोन करै छियै परदेश आयल छै कमाय ला फोन पर करबै तऽ कतऽ से मालिक पैसा देतै से नहि बुझै छियै आ, हमरा अगाड़ीमे अहाँके कामे बेसी यऽ आ दुनू आदमी के देखऽ पड़त ने आँय? एनी मन्नी आ धन्नी दुनू के देखऽ पड़तै ने तऽ याद कर कहलहुँ आँय जे माय ठीक छै बाप रे माय तऽ बहुतेक नीक यऽ धचिया धचिया भरि डाही नीक रहतै ओकरा तऽ एरसँ पिछाड़ हँ बोलू जानू की कहलियै आ नहि की कहै छियै बोलू ने माय के नीक से मानदान करै छियै ने? बाप रे, माय के एकदम मानदान करै छियै, टाइम टाइम पर खाय पिए लए दै छियै। माय तऽ पहिले से मोटा गेल यऽ। हाँ, तऽ से कनि मानदान करैत रहबै आ कोनो चीज के दिक्कत नहि होय। कोनो दिक्कत हुए तऽ हमरा फोन करब। ओकरा मोटेबै सरिया के, जेना हमरा अगाड़ी से थरिया छिले छीनै रहै खाय घड़ी में, तहिना ओकरो छिनबै, ओकरो नहि देबै खाय लए। हेलो। हाँ हाँ, हेलो। बोलू जानू, माय के फिकर अहाँ टेंशन नहि लियौ, एकदम नहीं फिकिर काम करियौ, बस हमर टेंशन लियल करू ने जानू। छियै तऽ अहाँ कोनो चीज के टेंशन नहि, नहि माय के नहि अहाँके। अच्छा ठीक छै जानू, कत की करै छियै लागै अहाँ? छै शायद हमरा बेटा के फोन छै। कम्पनी मे छियै ने, वएह काम। कनि एकल बात बात कऽ लै छी, कते दिन भऽ गेलै हमरा बेटासँ बात केला, कनि देखै छी। जानू। हाँ। गे माय, गे माय। जानू, राखै छियै कनि, हमरा कनिया। झाड़ा लागि गेलै। ठीक छै, जाके कनिया। हाँ। हमरा बौआ के फोन रहै, हमरा बेटा के दिअ ने कनि। अरे बा कनिया, हमर बौआ के फोन रहे, दियौ ने। बात करबै, बात करबै? हाँ हाँ। बेटा के बहुते काम छै, उ गेलै कंपनी वाला बोलेलकै, अहें से बात करे खातिर उ बैठल नहि रहतै, बुझलियै कि नहि? बेटा से बात करतै, हमरा से बात करतै, तोरा से बात करतौ? कनिया। आँय? ई जहाँ बाजि रहल छै से केहन इमरजेंसी काम छोड़ि कऽ ओहि बेटाके पीछे हम रहै छली। आ हमर बेटा एहन भऽ गेलै जे एकल हमरा से बात भी नहि करैके ओकरा समय छै। अहाँके बेटा कहलक मायके आरती उतारू, मायके ठुस ठुस के खियाबू, हमरा फुर्सत नहि छै बात करैके मायसँ, ठीक यऽ ने? कनिया, कनि मोबाइल लाउ कनि। हमर खबरदार, हमर मोबाइल जे छूबै तऽ नीक नहि हैत, नीक नहि हैत, नीक नहि हैत, नीक नहि हैत, बुझलियै कि नहि? हमरा खोपड़ी नहि गरम करू। ऐ, उठ न, उठ न, उठ न, उठ न, दम नहि छौ देहमे। मन तऽ करै छौ मारी अरे से पिछाड़ि दी। हम हमरा ई लोर नहि बहाबू हमरा गाड़ीमे। कहलियै रहए कि जे घर आङ्गन नीपै लए गोरिया माटि लाबै लए, तऽ हम ला देलहुँ हन। हाँ, तऽ नीपू। लेकिन आब नीपू ने, नीपू, जल्दी नीपू, फुर्ती नीपू। के में सब ई आरती उतारै छै, एकरा हम हड्डी गुड्डी के सब तोड़ि। कनिया। एना नहि मारतै, एना नहि मारतै, एना नहि मारतै। ठोट पकड़ के एना के दाबि देबै। जो तू बुढ़वा लए तीप उधर जो, बुझली के नहि? जा, देखा, देखा, हे हे हे, हमरा बीच में नहि पड़ू, जाउ अहाँ सब। के हरा शंख जनानी छै। हरा संग छी हम, हरा संग। है, अहाँके दिमाग समय गेलै कि दिमाग खराब भऽ गेल? समाज बाबू सब, आब हमरा जे छै से जीना आब मुश्किल छै। हे, तऽ मरि जाउ ने डूबि कऽ कतौ, जाउ ने, हमर कपार पर से भार उधर जाउ ने। देखियौ, देखियौ, माता पिता बूढ़ भऽ जाइ है तऽ कपार पर के बोझ भऽ जाइ है। फेंक दियौ ओकरा कचरा में, हैं? हम चाहै छियै इहे कहिया माय बाप के जन्मल अहाँके से है कि दोसर माय के जन्मल अहाँके से है? नहि, 10 टा सैं रखने हेतै। हे, हाँ। हे, हमरा बारे में एहन नहि बजबू, समझलियै कि नहि? तऽ जे एकरा हाल करै छियै से तोरो हाल कर देब। तुम किया मारै छ? किया मारै छियै? किया मारै छ? एकरे से पूछू ने, हमरा जे गजन पर गजन, गजन पर गजन जे करलकै, तऽ हम एकरा छोड़ देबै? समाज बाबू। जब तो जवानी चुप रह। रहै तो चुप रह, तो चुप रह। अहाँ सब समझाबै छियै, फेर जब बादमे बड़ जवानी मे गंजन। नहीं नहीं, तू चुप रह ना। बाजू ना, बाजू, कथी कहै छै, बाजू। जब जमानी में हमरा जोका रहे, आगू से थरिया छीन ले रहे, खाय ला नहीं दे रहे, चैन से पानि नहीं पिए ला दे रहे, चैन से बैठे ला नहीं दे रहे, चैन से सांस नहीं ले ले दे रहे, वएह गजन अखनी हम, वएह बदला अखनी हम लै छियै ओकरा अच्छा से। भऽ गेला। हाँ। आब शांत रहू। हाँ, अब अपने शांत सुनला। रहू, सुनियौ। ई जे छै जवानी मे छलैया तऽ तखन तोरा करै छलह। साउस के हैं? केलकै। साउस के केलकै तऽ आब ई साउस भऽ गेलै तऽ तों करै छहक। बदला चुकि गेलै। आ बौआ रे, आ ई जे छै जहिया साउस भऽ जेतै, हाँ, तऽ एकरो बेटा पुतहु हेतै। एहिना करतै ने? करतै नहि तऽ? हैं? मानि लियौ कि ई जे गलती केलकै, एकटा बेचारी के भारी जवानी में एकर घर वाला छोड़ के चलि गेलै, हैं, मसमात भऽ गेलै। जे कर्म केलकै तकर फल बेचारी भोगैत रहल, लेकिन अहाँ तऽ कम से कम नीक कर्म करू कि जे जे गेहूं के साथ घुन सब पिसा जेतै। एहि ठाम स्वर्ग छै, एहि ठाम नरक नरक छै। है। जे लोग कहै है करबह, कि जेहन मरे के बाद करबह। स्वर्ग में जेतै, नरक में जेतै, मरे के बाद तऽ कतऽ जेतै के देखे गेलै हन? लेकिन इहे दुनिया में लोग के देखते, जे जेहन कर्म कर देते तेहन फल भेटते। आइ तू करै छहक ने, तोरो बेटा पुतोह अहिना करतह तोरा संगे जखन तोहू लाठी लऽ कऽ चलऽ लगबह बूढ़ भऽ कऽ। हाँ ओहो अहिना करतह। किनका समझाबै छी? अरे ई नहि तऽ जे समझै केलकै वला से छै। अपन भोगि रहल छै। आइ ई अपन करनी के फल देखक एहिठाम मरलै नहि, एहिठाम घेसियौरा काटि रहल छै। अभी पूरा जिंदगी बचले। तोरा तऽ जिंदगी बचल छ। कथी सही लए? कहलियै आइ, बाबूजी, ओ हमरा संगे जे करलकै करलकै, लेकिन हमरा नहि करबैके चाही। हमरो बेटा हेतै काल्हि के, हमरो हमरो एना करे लए पड़तै। अच्छा माय, मान के चलो चोर के साथ जे एगो चोरी करते तो सब हमरा चोरे मर माफ जेतै कर तब दियौ। भऽ गेलै। आइ के बाद हम कहियो नहि एना काम करब गलती। हमर आँखि खुलि गेल आइ। आइ खुजि गेल। नहि कहियो कनिया। करबै आइ। आ नहि यदि बुढ़िया भारी लगै छ हाँ। तऽ हम सब लऽ जाइ छियै अपना एहिठाम। एकरा बेटा के फोन कऽ के कहै नहि, छियै नहि, सब बात। नहि, आ नहि तऽ बाबू। वृद्ध आश्रम में धऽ देबै। आ वृद्ध आश्रम में धऽ देबै, बेटा एतै हाँ। जे मन हेतै से करतै। नहि, हमरा गलती भऽ गेल। समाज आइ के बाबू। बाद हम नहि कहियो कुछो कहै छै करबै। सुबह के चिड़िया अगर गेल अगर शाम में घर वापस चलि आबै छै तऽ ओकरा भूलल नहि कहै छै समाज लियौ, बाबू। देखियौ हमरा देखियौ चार देखियौ कते चिकन विचार छै। आँय, एकरा अपना गलती के एहसास भऽ गेलै बौआ। हम गलती करलियै, हमरा मारू ऐसे। आँय, लियौ। तोरा हम कथी ला हम सब केला मारब? मारब, अहाँ नहि कथी ला तऽ मारब? हाथ में छै हम जे सब 10 तऽ गो इएह बाल चाहब। बच्चा के माय बाप पोसि पालि लै छै, लेकिन एगो 10 गो बाल बच्चा के एगो माय बाप भारी लागि जाइ छै। लेकिन अनेको गलती के अच्छा, माफ की करै करबै? छै माय बाप। की करबै, पुतौहे केलक ने? आँय, पुतौह केलक, आब एकरा जे छै हाँ अपन- माफ कऽ दियौ। हाँ, माफ कऽ बेटा दियौ। जांग पर हेक दे तऽ जांग काटि के फेंक दै छियै आँय कि गू काटि के फेंकै छियै? आइ के तेनाहिते बाद- माफ कऽ दियौ। चल काका, आइ के सुधरि बाद गेलै, इहे बहुत भऽ गेलै। जाउ आँय? लऽ के जाउ। आइ के बाद जइयौ, घर लऽ कऽ जइयौ ना। गलती करब, जइयौ हमरा घर माफ लऽ। कर दियौ, हमरा माफ कर चलू दियौ। कनिया, अहाँके तऽ हमेशा हम गलती माफ करते एलहुँ। चलू अहाँके लेकिन खाय लए जेहन दै। करबै तेहन भगवान एकर अथी करत। चलू। देख लेलियै दर्शक बंधु, अहाँ सब कथी देख रहल छी? कते बड़ा गलती हमर बेटा पुतोह करै लए जा रहल छलै। हमर पुतोह हमरा साथ ई जायज करै छलै। एक समय रहै तऽ हमहूँ कहै छलियै जे हमहूँ सासू एक दिन बहू थी। जब हमहूँ छलियै नव लवेली कनिया छलियै तऽ अहिना हम साउसके नहि गुदानै छलियै, एक वक्तके रोटी तक नहि दै छलियै, एक बीता कपड़ा तक नहि दै छलियै, फटल पुरान जे पहिनाबै छलियै, गुड़ा खुद्दीके रोटी दै छलियै, एतऽ तक जे छै से पानि जे छै से फुटल गिलास लोटामे पानि पियै लए दै छलियै। सही व्यवहार नहि करै छलियै तऽ तेँ जे छै से दाता दिनकर वएह बदला जे छै से हमरा सधेलखिन। तऽ जे हमरा साथे भेलै व्यवहार, अहाँ सबके हाथ जोड़ि कऽ कहै छी दर्शक बन्धु, एहन गलती कखनो नहि करब। माता पिताके अपना भगवान समझबै। अहाँ सब जे छै से माता पिताके सेवा करबै तऽ अहूँके जे बेटा पुतोहु आयत, बाल बच्चा, ओ जे छै सीखत आओर अहूँके सेवा करत। आ हम जे गलती अपन साउसके संग करलियै, अहाँ सब कहियो नहि करब।